कहलियै झाड़ू आनि दै लए खरीद कऽ झाड़ू नहि आनि दै छथिन एहिसँ बढ़िआँ जकाँ साफ नहि होइ छै। अय तोरा एकेटा गप सब दिन कहैत कहैत हमर मुँह थाकि गेल लेकिन तोरा भेजामे नहि घुसै छौ 1.5 लाख रुपैआ मतारी बाप सकार लेलकै आ दियामे की की छौ गे ऐ देखथिन माँ हिनकरा दुनूके बीचमे तऽ हम नहि छलियनि जे की बात हमर बाप केलखिन हिनकरा से की बात ई केलखिन हमरा बाप से। बियाह के जब दिन धरा गेल तऽ भैबा कटनी एकर मतारी कहलक कि समधिनी हम पठा देबनि बाप रे अथी मरबा पर मंडप पर भेट जतनि हिनका भेट जतनि पहिले तऽ कहलक 15 दिन पहिले बियाह के दऽ देब तकर बाद कहलक कि शादी के मंडप पर दऽ देब की हम ओकर भौजाइ छी हंसी मजाक करै छी हमरा से हंसी मजाक करै छी बोल ना बोल ना ई हमरा कहै छथिन तऽ हम तऽ रोज रोज फोन करि कऽ कहिते छी तऽ कहै छी तऽ पाइ किया नहि दै छौ हमरा पाइ चाही तऽ ई हमरा रोज रोज गारि दै छथिन मारै छथिन रोज रोज हमरा आबै छथिन टॉर्चर करै लए ताहिमे हमर की गलती छै हम नहि तोरे माय बाप छौ ना तोरे बियाह में सकारने छौ यहाँ तक कि कहलको मंडप पे शादी के दिन मंडप पे अहाँके पाइ जब भेट जात तऽ हम तऽ इज्जत के लेल कि गौआ के लेके गेल रहे तऽ से ताहि लेल हम सोचली कि इज्जत नहि हमर चल जाए तऽ हम बियाह कऽ लेलियै कि आज निकाल देबे करतै लेकिन एते दिन भऽ गेल हौ पाइ किया नहि दै छौ तऽ गलती तऽ हिनकरो नहि छनि जब पैसा नहि देलखिन तऽ कथी लए बियाह केलखिन आ बियाह कऽ कऽ गलती केलखिन ई हाँ तऽ सजा गलती दै कैलियै छथिन ना हमरा। गलती कैलियै तऽ गलती के प्रायश्चित तो हमही करबै तोरा घर से निकालबौ तो घर से निकल हम कतऽ जेबै जो माय बाप 1.5 लाख रुपया रखने छौ ना वही पाइ से तोरा दोसर जगह बियाह कऽ देतौ हम नहि जाय वाली छी जहिना डोली एलै घरमे तहिना एहि घरसँ हमर अर्थी निकलतै लेकिन हम अर्थी अर्थी तऽ निकलबे करतै देखी हमरा मन के बात कहि देलकै लेकिन समय से पहिने समय से पहिने तोरा अर्थी निकाल देबौ अगे अर्थी तऽ निकालबे करबौ लेकिन जल्दी निकालबू तब ने हमरा बेटाके डोली फेर दोबारा आतै आँय की बुझै छै तो पाइ नहि देबही आ तोरा महारानी बनके बना के घरमे रखबौ आँय ई भूलमे नहि रहिए हम उठौआ थौआ साउस नहि छी हम अखन तांडव करऽवला सास अखने छी बुझले आ बेसी टबर टबर लोल नहि तू बजायल करिए से कहि दै छी लोल बजेले टबर टबर तऽ हम ओहि साउसमे नहि छी जे माय बनके रहबौ हम साउस छी तऽ कट्टर साउस बुझले एहि जे कह रहल छियौ जल्दी फोन कर महतारीके बापके आ पाइ मांगू आइ पाइ नहि अलौ तऽ तांडव कऽ देबौ बुझले की भेलो माय गे सब दिन के एकेटा महाभारत एकेटा रामायण हमरा तऽ बुझाइए एकरा की करू की नहि करू रे पाइ नहि देतौ पाइ नहि देतौ तऽ ई बात तू हमरा कहै छी सब दिन सपना में देखै छी 1.5 लाख रुपैआ नचैया हमरा माथ में रहे दैब आइ धोचिया जलमल के की जानो कहै छी कि नहि कहै छी से नहि जान हम तऽ तोरा कहै छियौ हाँ। कि एकरा तू छोड़ हमरा दोसर जगह कतौ बियाह सेट रे कऽ तऽ दे एकरा खसकाबे ता ना ई एकरा रहैत में कोनो नहीं करतौ गई कतऽ के लगे बाहर निकल एकरा रहैत में कोई नहीं बियाह करतौ निकाल बाहर निकल गई देखै छै मर गेल अंदर में की ला ना खींच के ला ना तू बाहर निकल ना बाहर मैं कथी कर बाहर निकल हाँ पूछी बाप माय के फोन नहीं करै छी आँय फोन करे नहि छियै तऽ की कहौ बाप माय जे हम भीख मांगे छौ तोरा बाप माय कैसे से नहीं होते रे दहेज के रुपया मांगे छौ दहेज के रुपया जे साकार नहीं छु हाँ बाप देतो तब ना कोनो हम रोजगार धंधा करबे गे हम ठेला रहते बैठल रहबे कहलियै ने बाबूके बाबू कहलकै जे भी पैसा भेलै सब दिन ते एतने बात बजै छै कर्जा सब दिन ते एतबे बात बजै छै तू तऽ कर्जा वाला के देन तो ओकर ठीका हम रखने छियो ठीका रखने छियो हम ठीका रखने छियो कर्जा वाला के देन होता सब दिन एतबे बात चुपचाप कहीं जहाँ से होतो तहाँ से दहेज के रुपया दिले चाहे घर बेचो चाहे जमीन बेचो चाहे खुद के अपने आप के बेच दो लेकिन पैसा पूरा के पूरा चाहिए जल्दी मंगा जल्दी मंगा जल्दी मंगा पाइ मरियो ने जाए जे टेंशन एकटा खत्म भऽ जैतौ एकरा खत्म होय ने दही या तऽ ई भागि जाउ आ ना तऽ कहलकै यार डोली पर आयल छी अर्थी पर जेबै तऽ हम कहली समय सवेरे सकाल चलि जेबै जे हमरा बेटाके तोर अर्थी उठते निकलतै या उम्हर से हमरा बेटाके नया डोली चलि जेतै बहुत बात से कहीं मनल की बात से मनल कोन मर जेतो लेकिन कहियो ने बाप के फोन करतो जल्दी कर आई भर का मोहल्ला दै छियौ जल्दी बाप के फोन कर आ आबे कही से पहले रुपया पूरा व्यवस्था रहे के चाहिए कह दी बाप के जल्दी तो रुपया लखी आ नहीं तो सोच ली तो ई हाल करबो जे कोई नहीं किन होते दुनिया में चल बुझले दो छिया ये पाई नहीं ला तो महारानी बन के रहबे ई घर में के अबै छिया तो भर अंगना तोरा झोटा दके नहीं घेरिया लिए तो तू देख लिए जल्दी कर जाइ छियै हम बाबूके कहै लए, या तऽ आइ ओकरो गरिएबै तऽ पाइए देतै की? फेर एतऽ से हमरा लैके जेतै भीख मंगा घरमे कऽ दऽ गेलै और हमरा गंजन कराबै। गाँव घर के तऽ पूरा अथी कऽ के राखि दे है सब। यौ चाचा यौ, की पूछै छी, अखने आबै छलियै, ओ ललिया काकी नहि है यौ, ओ एक नंबर के नट्टी अपना पुतोह के तत मारि मारे। अभी हम सुनली हन, रास्ता से जाइ छलियै, मंगलो मारल के हन आ ओकर माय आ ऊ दहेज के खातिर। ई बात हम पहिनहियो कए गोटे के मुँह से सुनिए तऽ अंठा दिए यो रोज के ड्रामा यह है, सुबह शाम हरदम गाली गलौज, पैसा मंगा, ई कर ओकरा, बड मार मारे। देखो जे दू हमरा चारि तो कहीं मार नहीं दे साफे। दू चारि आदमी जहन बजतै तहन तऽ हमर बात गलती नहि छै, एते अन्याय तऽ नहि करक चाही। वएह ने, आ देखियौ शासन नहि देबै तऽ एनाहिते खराब कऽ देतै। मानि लिअ मारि देलकै, कैसे फौजदारी होते, पुलिस से आ जेतै तऽ टोल बुझे पड़ोस के सेहो पाया पड़तै ने एहिठाम नहि पड़तै तऽ? अरे कम बेस रहिए गेलै तऽ कम बेस मिला जुला के नहि देलकै तऽ नहि देलकै, संतोष करब। बताबू। जे अपन कमाइ से होइ छै से दोसरक लेला से होइ छै, दोसरक धन पर होइ छै। वएह तू आर कनि बड़ बुजुर्ग छह, ओहि दुआरे कहलियै कि कनि सतबहक ओकरा सबके। हम आर कहबै छोरा हमरा के बात मानते, आ हम कहबै तऽ हमरे पर की करते से हमरा पता है। ठीक छै, ओकरा बेटा जे सबके छै ने, मुँहे कान में हगे मुते लगे है। पहिने ओकरा बेटा के हम बुझा दै छियै। हम तऽ नहि जायब ओहि जनानी से ओते मुँह लगबै लए, तहन तऽ जनानी जनानी के बुझेतै। यो मंगला हमर दोस्त है, लेकिन बात नहीं माने है। अच्छा अच्छा, हम ठीक छै, ओकरा बजबै छी, पहिने ओकरा हम बुझबै जा छी। के देखियौ। तहन ओहि लाए देख। जाइ छियै दोकान, सामान सब लै छियै यौ। की भेल? कतऽ जाइ छियै मुँह लटकेने? जाइ छियै चौक तरफ। एते दिन हँसबो बजबो करै छलै, आब तऽ हँसबो बजबो नहि करै छै। चौक तरफ जाइ छी? कहू ने, कोनो काम? हँ, काम छै। सुनू ने। की? सर समाजमे कोनो चीज लोक देखै छै तऽ लोक कहै छै, बुझलियै? एहि दुआरे कहि रहल छी। ओ करिया जे है कालू, ओ कहै छलै जे अहाँ अङ्गनामे बहुते हल्ला गुल्ला कहाँ दिन होइ छलै, से कनिआँके मारै पीटै छियै दहेज लए। दहेज प्रथा कते कानूनी अपराध छै से नहि पता है? ककरो बेटी छियै ने यौ, आब घरमे आबि गेलै तऽ ओकरा मारबै पीटबै, एहिसँ भऽ जायत दहेज? आँय, दऽ देत ओकर माय बाप से कहू? अच्छा, तऽ अहाँ दहेज प्रथा के कानून के बारे में हमरा बताबे रखलियै हन? तऽ बतायब नहि जे अन्याय जे करबै समाजमे रहि कऽ तऽ लोक तऽ नीके बात अन्याय हम कहत। केना करबै? से कहू पहिले, ओकर अन्याय बाप केना नहि माय कऽ रहल गछलकै जे 1.5 लाख रुपया हम देब मेहमान, आ चाहे हमर माय के कहलकै जे समधिनी हम देब 1.5 लाख रुपया, तऽ किया नहि दऽ रहल है? अरे तऽ आँय? नहि दऽ रहल छै। देखियौ, देखियौ। कोइ एहन रहै छै जे मरबे पर सबटा चुक्ति कऽ दै छै। हँ, आ कोइ एहन ककरो नहि होइ छै तऽ नहि तऽ तकर बेटी कुमार रहतै, नहीं लाचारी से नहि ने देने होत। ओनाहितो बेटी वाला सब से कहू नाटक पहिले। सीख लेलकै, कहत कि बियाह के बाद देब, बियाह के बाद देब, आ बियाह भऽ जाय तऽ कहने भेल बियाह मोर करबा की आ धिया छोड़ के लेबा की? हैं, एना थोड़ी होइ छै, ओ बेचारा के कोनो अगर मजबूरी मान लियौ हेतै। कि ओ प्यार से ओकरा कते दिन से कहि रहल है हमर माय के फोन कऽ के कहियो बाबू के पाइ ला, प्यार से ले तऽ कथी ला लोक मारते पीटते? आ ओ करिकवा जे काला नाक जे भरि घर झगड़ा लगेने घुरे है इधर से उधर, अपने तऽ अथी अथी के नहि घुरे है। देखियौ, कुछो के नहि फिरै छै, लेकिन जे अहाँ जे ई कहै छै बिना पदने नहि महकै छै, तऽ कोनो चीज करबै तऽ लोक जे देखत तऽ कहबे करतै। अहाँ कते से झगड़ा करबै से कहू हम पहिले। झगड़ा कर हैं? कथी ला करबै? ककर ओ हमर मुँह घर के रोकि बेटा देबै, रहे, अपना हैं? परिवार के केना रखबै नहि रखबै ओ हम न जानबै। आ कनिया के गाय कहतौ जका डेंगा के कोनो फायदा होत? कनिया छी ने यौ, से कहू ने, नीके बात लोक कहत, देखियौ, खराब नहि लोक कहत। कनिया है तऽ कनिये जकाँ रहै, ओकरा हम कुछो नहि करै छियै, बुझलियै ने? जब तक रुपया नहि देतै तब तक ओनाहिते ओकरा डेंगाइ लगतै, रुपया दऽ देतै बात खतम। तऽ मारिए दियौ एहिसँ नीक तऽ। हम केला मारबै? लेकिन जाहि दिन जेल जायब तब पता चलत। अखन तऽ कहै छियै जे देखू, लेबे अहाँ करब आ लबर लबर देबे नहि बाजू करब। जे कहि हम देली नहि हँ। लबर लबर करै छी, उल्टा अहाँ सीधा नहि लबर बाजू जे लबर कहि देली करै हँ, छी। नहि तऽ उल्टा माय के सीधा जाइ छै हम करै छी। कहै लए। कहियौ ने मायके, जाउ ने, अहाँके माय उड़ा देत लोकके तोप लऽ कऽ। देबही कि नहि देबही पैसा से कह ने। खाली हाल चाल पूछै छी, एने से फोन करै छी तऽ हाल चाल पूछै छी। कए बेर भेजै छी केकरा जे कोना जियै छौ तोहर बेटी, कोना नहि जियै छौ से। गोस्साइ छी कथी लए? नहि गोस्सैयौ नहि। यहाँ हम मारि मारि खाइ छी रे साँझ भिनसर, हमरा चोट लागै छै, तोरा लगतौ चोट तऽ नहि बुझबी। तू सब तऽ बेटीके बेच लेलही, बियाह थोड़ी कैली, बेच लेलही बेटीके, रुपैआ लऽ कऽ घरमे चैनसँ सुतल छी। एना किया नहि बजबू? आँय, जब तू जानै छी जे अगिला आदमी समझदार नहि छै, बुझै लए तैयार नहि छै, तू कर्जा वाला के बादमे तू देती, कम से कम एक रुपैआ तऽ तू दऽ देती। बात कली तू दुनू की छौ लेनी की छौ देनी, आ बीचमे हम गंजन खाइ छी। नहि रहो रुपैआ तऽ हमरा छोड़ि देते, ओना कहते रहे उड़हरि जेल उड़हरि जैतियो रे, कम से कम ई दिन तऽ नहि देखै लए हमरा मिलते रहे। ठीक छै, राख आ बाबूके भेज दिहे। कहिया देतौ नहि देतौ, की करतै नहि करतै, साहेबके हमरा साउस अपन फरिया लेतै। आइ दिन से अगर हमरा मारलक तऽ देखैत रहे, हम फांसी लगा के नहि मरि गेली तऽ फेर कथी। राख। दहेज ले मारते। सुनू ने यौ। की भेलै? कतऽ जाइ छी? पिहुआ नहि छूटत कहियो अहाँके। ई तऽ हमर ई आ ई खानदानी हमर पहचान छै। कतो आंधी तूफान भूकंप एलै ना टिक्की गिरते ना हमर ई लबनी छुटते। तऽ तो अखनो चूसे बा पागल नहि तहन सब दिन के एके रंग रहि गेलै नहि हैं चश्मा लगेने छी ओकर फ्रेम टूटल है ए, आ टिक्की चश्मा- टिक्की के ठाढ़ कऽ दै छियै अहाँ से कहू तऽ टिक्की में हाथ नहीं दिए हम के धिया पुता नोचि लेत। ना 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 की बात छै ओ बाजू ना। सुनू ने बात ई अछि हाँ। जे मंगला नहि छै। हाँ। बुझलियै हमरा तऽ ओ कालू नहि है हम तऽ अङ्गना घर नहि जाइ छियै हमरा कालू कहलक है बुझलियै दहेजक रुपैआ ले कनियाके एत मारि मारै छै ओकर माइयो आ ओहो गाय गद्दा जकाँ डेंगाबै छै जेना गायके लोक नहि डेंगबै है तेना डेंगाबै छै कहू ई नीक बात भेलै ना, आ ना, से ना, जे ना, मिललै हन कहलियै हन जे यौ किया मारै पीटै छियै ककरो होइ छै तऽ मरबे पर चुक्ति कऽ दै छै ककरो नहि होइ छै तऽ गछलो चीज नहि होइ छै आगू पीछे नहि आ देतै, हँ। आ मानि लिअ नहिए देतै बियाह भऽ गेलै तऽ घरमे तऽ मनुख आबि गेलै ने यौ से हँ, कहू बात पहिले, छै, बात आँय? छै, से तऽ बात। ककरो बेटी छियै कि नहि जेना अपन जेने दोसर के बेटी तेहने अपन बेटी नहीं से बात। आँय तऽ मारनाइ जरूरी छै ना, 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 अहीं ना, ई पहिले तऽ कहू। गलत बात छै, नहि आँय? मारबाक आ छै। दहेज लए जे मारै छियै दहेज प्रथा के कते कानून अपराध छै से बुझै छियै हाँ अगर थाना पुलिस आँय? है तो सबटा होइ गाय छै। में बम्बू ठेल देते पुलिस वाला। आँय? हाँ। आ से जे कहलियै हन जे कहियो जेल चलि जायब तऽ कहै छै अहाँ चढ़ल बढ़ल बात नहि बाजल करू अहाँके कथी होइया हम अपना घरके हमर मेटर यऽ कहू अहीं पहिले। आ छोड़ू आता ओकर मेटर छै ओ बुझते जा अहाँ अपना काम करू। हम तऽ जाइते छी बौआ हमरा हमरो जाइ छी जरूरी अपना छै काम। कामके। बाप रे बाप पूरा गांव में हल्ला कऽ देलक शोर कऽ देलक। गए कतऽ गेलक गए कहाँ गेलक गए? आब इहो से नहि भेलो तऽ कानि कानि के लोक सबके कहै छी पतियाबै छी जे हमरा मारे है साउस आ घरवला। कानि कानि कऽ हम केकरा कहलियै? ओ करिकबा ओनाहिते काला नाक कहै छलै चुगला। तऽ ने अङ्गनामे कोइ अबै छै ने हम कतहु जाइ छियै तऽ हम केना गेलियै कहै तऽ ओकरा केना पता चललै? जब तक तू पदली ने जब तक तो तू सुनले केना हैं गे? हम नहि गेलियै ककरो कहै लए अङ्गनामे हल्ला गुल्ला भेल हेतै तऽ कतहु से सुनने हेतै तऽ जा देर मोहनी बिलाइ नहि बन बुझली रे ठाढ़ भऽ कऽ मोहनी बिलाइ नहि बन। तू कथी बुझै छियै हम नहि बुझै छियै हैं? पूरे गांव के लोग सब थू थू कऽ रहल है ना तू घिनावी पर लागल छै भीख मांगै छै तोरा से भीख मांगै छै भीख मांगै छियौ। तू ओना नहि सुनबी ओना तऽ ओना कतौ मरि कटि जेता से ने गई तोरा लिए जहरो के दुकान बंद भऽ गेल है हैं? मूसा के दवाई खा ली तऽ कुछो खा के मरि जेता ने फांसी लगा के मरि जेता। की हम मरबै कोनो हम कुकरुम केलियै जब मरबै। तऽ जिंदा कथी ला छै जिंदा कथी ला छै? एते जब नहीं मरबी तऽ बाप के किया रखै छै रुपया लऽ के आबे दहेज के रुपया? बाप रे बाप मरि जेतै लेकिन बाप माय के कहते नहीं जे रुपया लऽ के आबे रुपया लऽ के आबे कहते नहीं रुपया लऽ के आबे। हरा शंख निकलि गेल। मन करै खून हम पी जेबो खून मरियो जेता तऽ एकटा टेंशन हमर खत्म भऽ जायत दोसर बियाह करती धूमधाम से आ दुनिया के दान दहेज रुपया मिली तऽ हमरा। शंख बाप रे बाप लाठी डंटा टूटि जेतै देह पर लेकिन कैले एक बेर सस से बस बोलते आ आबे दही बुढ़िया के तब हम कहै छियौ तोर बुढ़िया बढ़िया से इलाज करतौ। दलिद्रा सबके कल रुपैआ चाही और डाई लगता से देख के तोड़ के मारैत रहे दुनू मिल कर गुनाटी वाला कपड़ा कमा गुनाटी देने छै। जबरदस्त दही लग सुनथिन ना। हाँ। हिनका खोजै छलियनि हम। हमरा किया कोनो काज छल की? काजे छलै अंगना जाइ लए छलियनि बुझलखिन। हाँ। लेकिन अंगना से तऽ पहिले एतै हमरा भेंट भऽ गेल। कहू ना। हम कहै छियनि जे कनियाके हाँ। जे मारै पीटै छथिन गाँवमे सब थू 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 करै छनि इहो मारै छथिन मंगलो बौआ मारै छै तऽ से नीक काज करै छथिन दहेज ना लए ना सुनै थू छियनि थू जे करै मारै छै छथिन। भर गांव के लोग हमरा हमरा बेटा के से तऽ अहीं के मुंह से अखन सुनलियै। भर गांव के लोग कहाँ हमरा कोनो कहलैया हैं? आ एगो बात कहू हाँ। अहाँ के एते एते नतीजा भऽ गेल लेकिन अहाँ के चाल नहीं सुधरैया चुंगली। हमर की चाल बढ़िया चाल तऽ हिनकर छन चुगला चुगली वाला। एते मौगी में है नहीं छी, कहाँ मुँह कोन से चुगला बाजल चुगली करब। करै छै। बुझलियै? अहाँ के भर दिन चुगले चुगली में रहै छी। दिन में। केकरा घर में हमरा सास से पुतोह में, नहि भऽ जाय, केकरा गाँव घर में में थूकै है जे गाँव में सब तऽ अहाँ तऽ राहड़ सबसँ बाहर छी तऽ अहाँ सब मुँह के ओ लगायब? गे तोरे जाके सब करम कऽ के बीबी चली हज के, सब करम कऽ के बीबी चली हज के। हाँ? एक झाड़ा हर सबसे बाहर तऽ तो छी। तोरा कहला से बुझलै? बताओ हैं? नहि कहै अपना छी। कमाई में गुनाठी लगे फल्ला कहला का। पीटे आ ये हमर पुतोह छै, हम ओकरा तेल से ससारियै, घी से ससारियै। हाँ, तऽ लेबे ने तऽ की, लेबे ने तऽ की, लेबे ने तऽ की? तोरा कहने, तोरा कहने, तोरा इशारा पर चलब। ए छोड़ छोड़, बड़का बड़का के देखलियै जेल आ फौजदारी, हमरा नहि समझाइए तू। बुझलै? हमरा नहि समझाइए जेल आ फौजदारी, जेल आ फौजदारी न कहै छै। तू तऽ अपने छ भैया ढाई सौ। ओ, तोरा जक तोहे निराशी छै, तोहे निराशी छै, तोहे निराशी छै। मरौती तल ले के दोसर चुगला चुगली करे छै। मरौती तल ले चुगला चुगली भागा ना तहन नटिनिया भाई बा कटनी सैया कटनी, हम मरहबा के मुंह में है देब जे हमरा मैटर में भऽ जाए। तोरा सब कोन खानदान के खा के बैठ रहल। ओ भगवान, की सब गाँव में भऽ रहल है। ओ बौआ, हे सुन, आ जे किछु कहै छै से हमरा उगतायल फोकतायल गप नहि कहिया। हमरा नहि केओ उगतायल फोकतायल गप कहलक हेँ। की कहऽ ने? कतहु सुनलिअ तैँ कहै छिअ, नहि तऽ हमरा की लेना देना यऽ। की? ई जे घरमे जे कनियाके जे एते मारै छहक पिटै छहक, ई जवान भए गेलो, प्रेम मोहब्बत से रहैए, मारै पिटै जे छहक, आ काल्हि जे कोनो घटना घटतै तऽ की हेतै? की हेतै? ओहि दिन बुझलक जे महेश बाबूके जे एना पुतहु फसरी लगायल के पूरा गाँव भागि गेलै, एकटा नहि रहलै, कौआ पंछी नहि रहलै। तहन तऽ हमहूँ सब गेलहुँ, भागल फिरू भागल फिरू। आइ जे कोर्ट कचहरी आ कानूनके गप होय तऽ की की हेतै तहन? की हेतै तऽ हम ने फसबै कि अहाँ फसबै? केना तू ई बुझै छह जे तू ही आ ई बात अहाँके कहलक के या? ई बात कहलक के ई बात? देखो, कोनो चीज जे आगि जे लगै छै ने तऽ धुआं उठबे करै छै। आगि बुझलक कथी ने? लगै है? कथी आगि लगै है? जखने एक हमर बहू है, अपना बहू के जेना रखिए, जेना मन है तेना पीटिए, ओहिसे अहाँके मतलब? बौआ, एहि समय में एहन बात नहि होइ छै, एहि समय में एहन बात नहि होइ छै। अपना कमेला से जे नहि हेतै तऽ दोसर के आँट चटला से हेतै? एहन हट्टा कट्ठा जवान, अरे कनि मनि बुढ़ि गेलै तऽ बुढ़ि गेलै। अरे हट्ठा कट्ठा जवान छै तऽ हम अपन कमा के अलगे रखबै, लेकिन जे दान दहेज के रुपया के बात कहने छलै हमर सास ससुर, तऽ देतै कि नहि देतै? हौ, तो मिला जुला के कम बेस क्या कर ने, ओकरा बजाबऽ ने। ओ गौआँ नहि बजाबऽ आबै ने। है, ओ थेथर है। कोनो बात पहिने लोग और पंचायत से केलक, आ आवेश में किछु भए गेल, काल्हि जहर खा लेतै, एतो कुछो नहि भऽ समझ गेलै तऽ मरि जेतै, चलि जेतै दुनिया से, दोसर बियाह कऽ लेबै। एहन आवेश नहि राखी, एहन आवेश नहि राखी, बुझलक तू ने? चुपचाप रह, ठीक है? आ जादे मुखिया सरपंच बने के कोशिश नहि कर, पंचायत समिति आ हमर पंचायत नहि कर। हमर लाइफ है, हमर जिंदगी, हम जेना मन है तेना करबै, हमर बीबी है। गाँव में जे कोनो बात गाँव है तऽ गाँव में तोरा नहि जेबै कहै लए, जा चुपचाप अपन टेंट मनुख निहारे। मनुख के कहबे करै तोहर छै। पुतोह भए गेलै एहन जगेलिया कहै एहन लए। ताव नहि राखी, बड़ खराबी भऽ जेतऽ। चाई चाई कऽ देलक भर गाँव। गे गे, दादी सबके जे कहलही आ कि पाइ मंगैया दहेज वाला, तऽ की कर्जा मंगै छियौ? कर्जा मंगै छियौ? नाको चैन केने छै। एक तऽ पाइ नहि देलक आ भर गाँव तू घिना देले। हम आँय? कहाँ केकरो किछु कहलियै? नहि कहलही बेटा तो? आबि कऽ हमरे रे बाप रे कहती। बाप रे, बिना कहले भर गाँव चाई चाई भेल छै। अब की करू नहि करू? अंगना में केओ आबै छै हिनकर? नहि ने। हम कतौ जाइ छियै? नहि ने। ना तऽ अपने मने लाल परी घूमै छी आ सबके कहने फिरै छै। तोहर गप जे छौ ने, गाँव में ककरो गप नहि, तोहरे गप। भरि दिन अंगना में सब की बुझै छै तू? की बुझै छै तू गे? हाँ? की बुझै, की बुझै छै गे? हाँ? बहना बटने घुरै छै तो? हाँ? ई धरबो करा दे, करा दे, तोड़िए देबो। नहि रहतौ ने तऽ पिलुआ फड़ा के मार देबो तोरा। पिलुआ फड़ा के तोरा, पिलुआ फड़ा के तोरा मार देबो। की बुझै छै तू? हाँ? नहि तू रहबे नहि एते होते, नहि रहबे नहि किछु होते। खत्म कर, खत्म कर, खत्म कर, खत्म कर, खत्म कर।